कहलियै जेना राजनीतिमे जे नवका नवका जे आइ काल्हिके जुड़ै छथि तऽ अपने सबके जखन राजनीति रहै आओर एखन जे ई राजनीति चलि रहल छै एखन जे नेता बनै छथि आओर अपने सब जखन नेता रहै अइमे कतेक अन्तर देखै छियै आओर केना की देख रहल छियै। देखा मधुबनीमे तऽ हमरा समयके कोइ है नहि, ओइ पीढ़ीके तऽ कोइ छथि नहि आओर गाँवोमे कोइ बचल छथि गाँवमे तऽ से सब वएह 75 80 82 90वला छथि तऽ अपना अपना दरवाजापर बैठल छथि चुपचाप, हुनका कोइ एक्टिविटिए नहि यऽ। अहाँ सब एहि मधुबनीमे जे एगो इंटरव्यू लिउ 80 पार, जे 80 बरसके पार लोक हइ, कोनो मजदूर होइ, किसान होइ, वृद्ध होइ, विद्वान होइ, कोइ तऽ 80 पारके जे लोक हइ तकरासँ पुछियौ जे भाय अहाँ जे जहिया जवान रही आ 15 16 17 बरसके ताहि दिन मधुबनी केहन रहै आ आइ मधुबनी केहन है, तब ने सत्यके ज्ञान होत। हम 1977में जे मधुबनी चुनाव लऽ कऽ पार्लियामेंटमे लड़लियै तऽ से 1977में मधुबनी केहन रहै आ आइ मधुबनी केहन है से तऽ 1977 वला ने बतेतै। हम 45 बरस पहिले मधुबनीसँ एम पी बनल रही 77में, तऽ आब ओहि समयके जे हमरासँ कोइ पूछत तऽ से तऽ कमसँ कम 50-60 बरसके होतै तकरे ने देखलकै हो जे केहन रहै मधुबनी। आज बनिया कालुक से शेर पसरी 13 सेर या 28 29 30 बरसके लड़का सब अहाँ 77में मधुबनीसँ बनलियै तऽ की केलियै? आहि रे बारे तोहर तऽ बापोके नहि जनम रहू तऽ तो की हमरासँ हिसाब पूछै छियै? तहिया मधुबनी केहन रहै तऽ से मधुबनीमे जे वृद्ध सब छथि कोनो गाममे पंडीजी होथि कि यादव जी होथि कि कोनो जाति होथि तिनका से ने बतायत जे भाय 77मे मधुबनी केहन रहै, केहन लोक रहै, केहन शिक्षा रहै, केहन सड़क रहै, केहना बिजली रहै कि नहि रहै, केहन रहै मधुबनी, आइ केहन हइ। अगर सचमुच हमरा कहऽ तऽ 77मे जँ तोरे आँखि बान्हि देने रहितियौ आ आइ आकऽ खोलतियौ इलाकामे घुमैतियौ तऽ तोरे होइतौ कि बाप रे बाप ई कोन लोकमे हम चलि अयली। ई नहि हइ तऽ ताहि दुआरे कहै छी जे ई जे राजनीतिमे जे आयल हइ तऽ हमरा हमरा हम जे ओहि समयके जे रही सोशलिस्ट पार्टीमे तऽ अखनी 5 आदमी जिन्दा छी। 5 आदमीमे के हम छी आ चिरैया बरियारपुरमे रामजीवन सिंह आ हसनपुरके गजेन्द्र हिमांशु 3 आ धनिकलाल मंडल जी 4, आब ओ सूर्यगढ़ाके भागवत मेहता 5। अब बिहारमे हमसब ओहि जे 67मे जे एम एल ए बनल रहियै 67मे, ताहिमे से 5 आदमी ओहि 67मे एम एल ए बनला जिन्दा छी 5 आदमी। ताहिमे एगो हमही एक्टिव छी जे घुमि घाम करै छी, नहि तऽ रामजीवन जी अपन घर पकड़ने छथि, हिमांशु जी घर पकड़ने छथि, भागवत मेहता घर पकड़ने छथि आ धनिकलाल जी घर पकड़ने छथि। आ ओहि 5ओमे से परमात्मा अखनी हमरे पर कृपा कयने छै जे कनि हम शंख बजबैत घुरै छी आ ओहो बजबैत घुरै छी एहि दुआरे कि भाजपाके प्लेटफार्म अइ, हुनका सबके नहि एहन प्लेटफार्म। भाजपामे कतहु ने कतहु 70के बाद अहाँके नहि ओतेक प्लेटफॉर्म देल जा रहल अइ, ज्यादा अहाँके नौजवान सबके ज्यादा एक्टिवेट देल जा रहल छनि आ काज करैके ओ प्लेटफॉर्म देल जा रहल अइ। तऽ केना लागि रहल अइ जे मतलब कतहु ने कतहु जे एकटा ज्ञात आदमी सब छथि 70 एबव हुनका कतहु ने कतहु राजनीतिमे बी जे पी मे ओतेक मतलब अथी नहि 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 देखल जा रहल। अभी बतैयौ ई जमाना जे चलतै नदी जे हइ तऽ नदीमे ऊपरसँ पानि अबैत रहै हइ आ ई पानि बहैत रहै हइ तब ने नदीके जलमे स्वच्छता हइ। आ पोखरिमे आकऽ जे जमकि जाइ हइ तऽ सड़े नहि लगै हइ। तही रति युग प्रवाह हइ, नया नया जे अयतै आ पुरना सब हटैत जेतै तब ने ओहि नदीके धारामे नवीनता रहतै, चेतना रहतै। तऽ भाजपाके हइ जकरा मानि लू जे अपने हाथ डोइ आइ अपने सब कोइ कि हम जब तक छी तऽ हम छी, हमर बाद आब चुल्ही भाँड़मे जाउ। नीतीश कुमारके हम जब तक छी तब तक छी, हमरा बाद कोन हमरा मतलब यऽ, हमरा कथी यऽ, लालूके कथी यऽ। लेकिन सोशलिस्ट पार्टी रहै तऽ डॉक्टर लोहियाके रहै कि ओकर एगो आदर्श सिद्धान्त रहै। भाजपा हइ ओकर एगो आदर्श हइ, एगो सिद्धान्त हइ शाश्वत, एगो राह, एगो राह के ई राह हइ, भाजपा राह हइ आ बाँकी हइ राही। राही माने आ राही, राही आयल गेल आ राह पर जे हइ से राही अबैत रहतै, लेकिन राह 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 अस्थायी हइ। तऽ एहि अस्थायीके लेल जे जब तक नया अयतै नहि तब तक ई पुरने सबसँ की होतै, पुरना हो रहो लेकिन नया नीचे से। जेना भाजपा कहलकै जे मंडल में 40 वर्ष से कम उम्र वाला को अध्यक्ष बनाना है, तो मंडल में सिखतै 40 वर्ष से कम उम्र वाला 6 बरस रहलै तऽ 46 बरस भेलै, तब ओहिमे से जिलामे अयलै, 6 बरस रहलै तऽ 52 बरस भेलै, तऽ फेर प्रान्तमे गेलै। 6 बरस रहलै तऽ 52 6 58 भेलै, तऽ प्रान्तमे रहलै। 6 बरस रहलै, 58 6 64 भेलै, केन्द्रमे गेलै। आ केन्द्रमे गेलै तब तक ओ 75 पार केलकै, बुढ़ा गेलै, तब तक निचला वला आगू पहुँच गेलै। कहि सकै छियै जे आगाँ बढ़ैके जे प्लेटफॉर्म दऽ रहल छथिन बीजेपी। आगाँ के आउ नौजवान सीखू। अच्छा, बिहारमे राजद आ जदयूके जे महागठबंधनके सरकार अइ, की देख रहल छियै, एकर स्थिति कतऽ तक जेतै बिहारमे? अच्छा, ई बताउ जे एके गो जगह साँपके आ सपनौरके दुनूके राखि दौ तऽ कते दिन तक साथ रहतै से के जाने। बाढ़ि जे अबै हइ अपना एने प्रलय, आ ओहिमे जे छप्पर दहाइत रहै हइ तऽ ओहिपर साँपो आ सपनौरो बैठल रहै हइ, आ एके गो गाछपर साँप सपनौर सब रहै हइ, बिलाइ तिलाइ सब चढ़िकऽ बैठल, आ बाढ़ि हटि गेलै कि सब अपन अपन पार। तऽ ई तात्कालिक हइ, एक हइ तात्कालीन आ एक हइ दीर्घकालीन। डॉक्टर लोहिया हमरा सबके राजनीतिमे सिखेलखिन तात्कालीन आ दीर्घकालीन। तऽ ई तात्कालीन हइ रणनीति, रणनीति रणनीति तऽ तात्कालिक भेलै रणनीति। जेना जे जाहि किसानके तकलीफ हइ ताहि किसानके तात्कालिक तौरपर कोन केना सहायता देल जाय जे ओकरा जान बचै, ई तत्कालीन भेलै। आ दीर्घकालीन कि एहन नीति बनायल जाय कि केतनो अकाल पड़ै तऽ ओहि किसानके खेतमे फसल नहि जरै, तऽ ई भेलै दीर्घकालीन। दीर्घकालीन दीर्घ तऽ ई दृष्टिके बात हइ, तात्कालीन आ दीर्घ, हर योजनामे तात्कालीन आ दीर्घकालीन। कतहु ने कतहु माननीय हुकुमदेव नारायण जीके नजरिमे ई तत्कालीन छै, ई जे सरकार छै से तात्कालीन अछि। सरकारे नहि, नीतीश कुमारके पार्टी तत्कालीन, जे डी यू तत्कालीन, RJD तत्कालीन, आ ई जे कहैए वामपन्थी, तऽ ओहिमे कए गो यऽ, माले अलग हइ, CPM अलग हइ, CPI अलग हइ, हइ सब वामपन्थी, अपनाके कहै वामपन्थी। आइ तक भाजपाके विकल्प कोनो पार्टी देखलहुँ हँ? कांग्रेसमे केरल कांग्रेस, महाराष्ट्र कांग्रेस, ने ई शरद कांग्रेस, फलना कांग्रेस, फलना कांग्रेस। आइ काल्हिके युवा नेताके की सन्देश देबऽ चाहबै राजनीतिके क्षेत्रमे? तेजो बाबरके पासमे विद्या है, बुद्धि है, ज्ञान है, तेजस्विता है, क्षमता है, दक्षता है, सब कुछ है, तकनीकी ज्ञान है, सब कुछ है, लेकिन ओकरा सही मानेमे मार्गदर्शक कोइ न है जे हम चलू कोन दिशामे। नरेंद्र मोदी ओ दिशा दिएके प्रयत्न कऽ रहलखिन हँ। अहाँ अपनाके पहचानू, आत्मदीपो भव। हर आदमीके कहै छथिन जे हर इस देश का हर आदमी एक दिन एक कदम बढ़ेगा तो हमारा भारत 135 करोड़ है, 135 करोड़ आगे बढ़े, कदम आगे बढ़े। केकर की मतलब? एहिठामसँ उठि कऽ ओहिठाम नहि। अहाँ मीडियामे छी तऽ एक कदम आगे, मतलब आइ जे छी से काल्हि एहिसँ नवीनता लऽ कऽ सोचू जे हम एकरा कते अप टू डेट कऽ सकै छी। किसान है तऽ से अपनामे एक कदम आगे बढ़ो, जे एग्रीकल्चरके अपग्रेड करू, इंडस्ट्री अपग्रेड करू, टेक्नोलॉजी अपग्रेड करू। 5G बनलैए ने, 5G के बारेमे जे प्रधानमंत्री जाहि दिन उद्घाटन केलखिन ताहि दिन डिटेल्स निकलल रहै, कते आदमीके ध्यान गेलै ओहिपर? गेलै नहि। 5G मे देलकै जे जते डाटा लऽ कऽ यूज करै छलैए ओहिपर ओकरा जे 42,000 जकरा पैसा लगै छलैए ओतने काम 5G मे 14,000 भऽ जेतै। तऽ 42,000 जे कॉस्ट छलैए ततने मिलतै, ओहूसँ ज्यादा, लेकिन ओकरा कॉस्ट लगतै 14,000। तऽ ई जे बचत भेलै देशमे से के करेलकै? के करेलकै? तऽ जे ओ 5G बनेलकै जे वैज्ञानिक एहि देशमे जे दुनिआँके टक्करमे लऽ गेलै, तऽ ओहि वैज्ञानिकके नमस्कार करना चाही ने, भारतके पूजा करना चाही ने, जे भारतके विश्व प्रतिभामे लऽ गेलै। तऽ ओहि वैज्ञानिकके नहि पूजा करै हइ। आब ओकरा जातिके अन्हरा कन्हा लोल्हा अल्हुआ सुथनी MLA MP बनि गेलै तऽ ओकर जिन्दाबाद करै हइ, तऽ केना ई देश आगू बढ़तै? प्रतिभा जे हइ, योग्यता हइ, क्षमता हइ, तेजस्विता हइ, कोनो जातिके होइ, तकर प्रतिभाके पूजा करब। कृष्णके प्रतिभाके पूजा नहि भेलै तऽ तही ने ती जे अभी वन्दे भारत ट्रेन निकललै, मोदी कहलखिन ने, ओकर एलै कि इंजन जे हइ से विदेशके जे इंजन हइ तकरा पिकअप पकड़ैमे 58 सेकेंड लगै हइ, आ भारतके इंजनके पिकअप पकड़ैमे 52 सेकेंड लगै हइ। ए रेलके इंजनमे अगर हम 6 सेकेंड फास्ट भेलियै तही नती हमर हर क्षेत्रमे अगर यूरोपियन कंट्री से या जे डेवलप्ड कंट्री यऽ तकरा से हम अगर 6 सेकेंड फास्ट भऽ जायब तऽ एकर मतलब की भेल? हमर माल जे यऽ से सस्ता भऽ जायत आ विश्व मार्केटमे हमर माल बिकायत, आ जकर माल महग होतै से नहि बिकेतै, सौंसे विश्व बाजार पर हमर प्रभाव पड़ि जायत। दुनिया से मुकाबला करना है, हमरा आइंस्टाइन पैदा करना है। तऽ हम जब भारतमे आइंस्टाइन पैदा करय चाहै छी तऽ तू ई कहाँ ओझरबै छह हमरा? नरेंद्र मोदीके इएह फुर्सत है जे मधुबनीके नगर निगममे कोन वार्ड आरक्षण भेलै या कि नहि भेलै, जे ई गजपीबा या निशेबाज लोकसब जे ई प्रसङ्ग छेड़ैए, ओसभ तऽ समाजके अन्दर कलङ्क कलङ्क हइ। हमर जे बनल हँ तेजस, तेजस हमर फाइटर विमान आ यूरोप खरीद रहल हँ, अमेरिका, अमेरिका ई तेजस विमानके कहै जे ई हम ई हमारे हम भी इसको चाहिए। तऽ मानि लऽ हमर जे तेजस विमान यऽ आइ वार क्षेत्रमे, अगर हमर तेजस विमान आइ सुपर पावर बनि गेल तऽ गर्वके विषय हइ। गर्व कथी करब? लालू यादव की कहलक, तेजस्वी यादव रे, ओकरा अपने नहि ज्ञान हइ तऽ ओकरा पीछू कथी लए दौड़ै जाइ छी अहाँसभ? आइ दृष्टिके बदलऽ नरेन्द्र मोदी कहै ने ट्रांसफॉर्मिंग इंडिया। ट्रांसफॉर्मिंग मतलब की हइ? हमरा सबके भारतीय अध्यात्मके ई दर्शन हइ, रूपान्तरित करू हर चीजके, रूपान्तरण विचारके रूपान्तरण, शिक्षाके रूपान्तरण, टेक्नोलॉजीके रूपान्तरण, राजनीतिके रूपान्तरण, अध्यात्मके रूपान्तरण, धर्मके रूपान्तरण। कृष्ण गीतामे की कहलखिन? यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानाम सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थ संभवामि युगे युगे। आ माननीय हुकुमदेव नारायण यादव जी बहुत नीक एक नौजवानके सन्देश देलथि हेँ जे नौजवान जे छथि से जाहि क्षेत्रमे छी ओहि क्षेत्रके नवीनीकरण कऽ कऽ आओर हमेशा अग्रसर होबाक अछि आओर हमेशा जे छै से बदलाव करबाक छै। धन्यवाद।